आबे जाय जाओ, आबे जाय जाय जाओ, अपन माल जाल के सीवन दियाबे जाय जाय जाओ, आबे जाय जाओ, आबे जाय जाओ, अपन माल बकरी भैंसी के सीवन दियाबे जाय जाओ, आबे जाय एने जाओ। कहाँ से आवे छे डॉक्टर साहब? यौ, हम तऽ एम्हर एगो गीदड़ के सीवन दै गेल छलियै, अहाँ केना एम्हर अयली? हमरो जरूरी पड़ि गेलै हँ। की बाजू ना। हमर कनिया जे है ने, हाँ हाँ, से जागि गेलै हँ। जागि गेलै हन? हाँ। यौ, माल भैंसी जागे, अहाँके कनिये जागि गेल हन? जागि गेलै हन आ भरि राति टंगरी हाथ सेहो बजारे है। ओ रस्सियो पग्गा तोड़े है की? सब कुछ तोड़ने जा रहले हन आ भरि राति हमरा नींदो नहि भेल हन। से चलू। यौ, छटपटेबो करे अहाँके कनिया? हाँ यौ डॉक्टर साहब। अच्छा, चलू देखे छियै हन। आ मालूम है ओकरा सीमन दिलाबे के है। सीवन दियाबे के है? हाँ। अच्छा चलू, हम दऽ देबै, ओला टेंशन नहि है, हम दऽ देबै। कते दूर अहाँके घर भेल? या बगले में हमर घर। बगले में है? हाँ। ओ तोरी के एगो गीदड़ के सीमन दै जल्दी छलियै, चल। छटपटेबे बड़ करे छलै हन। जल्दी चलू जल्दी, कनी भरि राति हमरा नींदो नहि होय देलकै हन। टेंशन नहि लिअ। हे खूर आर सेहो बजा रहे है, पूरा रस्सी आर के तोड़ तार के भागेला कोशिश अच्छा, करे है। मुखारी से पछुआरे में भ जेतै। भ जेतै? हाँ, भ जेतै। यह हमर घर है। अच्छा, यह घर है? हाँ। चलू ना, यह घर है। हाँ डॉक्टर साहब। हाँ, हाँ। अहाँ के देखे से पहले यह भूमिया रहले हन। अच्छा, टेंशन नहीं लिया। चलियो ना डॉक्टर साहब। चलू ना, आप तो पहुँचे गेलिए। देख हन। लियो ना कनी जल्दी। अच्छा, भ जेतै। देखियो तो कते बाजने है। अच्छा भऽ जेतै, टेंशन नहि लिअ। कनि सामान सब- रुकू, हमरा जे है से कनि सामान सब उतारे दिअ। अब बैठू ना। है, एकरा ठीक से पकड़ू। अहाँ देखियो ना कभी। है, ई तऽ ई तऽ कुछ ज्यादा ही है, अहाँ बैठू ना। है, बैठू ना। एकरा ठीक से पहिले सुला हम लियौ। सुता लै छी। सुतू, ठीक सुतू। से पहिले सुता, पैरा उधर करू। और महाराज पहुँच के हमरा सामान तामान उतारे दिया। ई तऽ कुछ ज्यादा ही जंगल नजर आ हो ना। गया। तोरी के डॉक्टर साहब कनी जल्दी देखियो। हाँ हाँ, अयो ई जे से बड़ छटपटाई है कन लथायरो आर भांजे है कन, एना में तो हमरो जे से मुकान जे से झाड़ झुड़ दे, दांत उत तोड़ देते। एक आदमी के और बजा लिया। ओ भैया, एने आवत कनी। एक टंग, एक टंगड़ी कनी पकड़ा, ई बड़ छटपटाए है। ठीक से पकड़ने रहो, छटपटाए ना। पकड़ने हमरा चेक करे दिया। कनी जल्दी जल्दी कनी चेक ठीक से करियो देखबै डॉक्टर साहब। हाँ हाँ, पकड़ने रहे चाप के। रात भर हमरा आर के सूते नहीं देलक हन। अयो, हमरा अहाँ के कनिया में कुछ फॉल्ट नजर आवे है, रुको हमरा दूसरा मशीन लावे दिया। कनी बढ़िया से देखबै डॉक्टर साहब, बुझलियै? रुक जाओ। है, चुपू ना। कनी जल्दी जल्दी करियो डॉक्टर साहब, हमरा डर है, नहीं तो लथार से मुंह कान झाड़ देत हमरा। नहीं नहीं, कैस के तऽ पकड़ने हमरा आर के रहो। सूते नहीं देलियै हन, झूठे के अथी कर रहली हन। रुक जा, रुक जा। मशीन कनी अच्छा से लगबे डॉक्टर साहब। हाँ हाँ, रुक जाओ, कनी ये एना माने वाली पारी नहीं है। कनी जल्दी देखियो एकरा डॉक्टर जे साहब। से दवाई भैया खिलाबे कनी ठीक से पड़त। पकड़ियो। ठीक से पकड़ने रहो, छटपटाए ना। हाँ यो, ठीक से देखे पकड़ने छो छी। छगड़ी आर भजार रहले हन। हे, पकड़ने रहो, पकड़ने रहो। पकड़ने छी यौ डॉक्टर साहब। साहब कनी जल्दी देखियो। हाँ हाँ, दवाई में भरे दिया। हमर भैयो के दवाई दे पड़ते है। टंगड़ी आर तो खाए बाप रे, ई तो कुछ औरे ठीक से करल पकड़ने जा। रहो। पकड़ने छी। लथार आर मारे है ना, जैसे हमरो भाई जैसे रात में जवानी क्या गो में खुट्टा गुंजन तोड़ भऽ देलके जाए। से अंते नहीं, अभी कहै छला लथार मारे है। मुखारी में हाथ धऽ के जैसे मुंह खोलू तऽ हम एक हाथ से पकड़ ले छी। हाँ, पकड़ने रहो। ठीक से, ठीक से डॉक्टर साहब। हाँ, आब भेलै ना, आब शांत भऽ जायत। भऽ जेतै ने डॉक्टर साहब? हाँ हाँ, भऽ जेतै, हाँ टेंशन नहीं लिअ। सुइयो आर दिए पड़ते डॉक्टर साहब? हाँ हाँ, देने पड़ते तऽ। तो एकरा पकड़ नहीं रहते कि मतलब छोड़ दिए? नहीं नहीं, पकड़ने रहो। आब छोड़ डॉक्टर साहब, जल्दी हाँ करू हाँ ने। रुक जाओ, रुक जाओ। अभी चेक करे पड़ते बीपी कितने है। कनी ठीक से बुझलियै? चेक करबै। ठीक से खाली पकड़ने रहो, कनी साई हटाओ तऽ। अभी तऽ अहाँ दबाई देली हन तऽ ठीक हो जेतै ने यौ? हाँ हाँ, होते पैर में ने तऽ। लगेबै? हाँ, पैर में लगेबै। कनी कैस के पकड़िया के भैया हो, एकर खूर बड़ मजबूत होय है, खूब मारता तऽ उल्टा नहीं देता। कैसे पकड़ने रहो, कैसे पकड़ने रहो। ई तऽ लागे तऽ हमरा भेला सुइया खूब दवाई करा मारके। देतियो। तो तूरी के नहीं ता। कैसे पकड़ने रहो। पकड़ने छड़ा कैस के हो, लथार ने मारा। हाँ डॉक्टर साहब दवाई दे बाली दिए। का टेम्परेचर तो बहुते हाई है यो। कितने है कान? पूरा 300 है। रुको रुको, एना नहीं होता, खोलो एकरा। ठीक से देखियो डॉक्टर साहब। ए बाले, बहुते टेम्परेचर हाई है, 300 पर है। 300 भऽ गेलै। 300 है कन। पकड़ने रहो जात के, तै द्वारा तो एते लथार आर भाजे है। अभी जैसे सुइया दे पड़त। छोड़ दिया। नहीं नहीं, पकड़ने रहो, नहीं तो मुंह कान झाड़ देती। तो भैया पकड़ने रहना, खून मारे है, देखे छा। पकड़ने रहो। अच्छा वाला देवे डॉक्टर साहब। हाँ पकड़ने रहो एकदम कसिया के, छटपटाए नहीं पारी। हाँ यो। बुझलिए? हाँ हाँ। एके गो सुइया लाल छे, गड़बड़ नहीं होय के चाही। पकड़ने रहो। पारी के कनी पछुआरा पलटाओ तो। घुमाइयो घुमाइयो, पिछुआरे में देबै। हाँ हाँ, गोबर गोदाम देखे पड़ते ना। हाँ कनी ठीक से पकड़ी ना, एने घूम के ठीक से पकड़िए ना। हाँ, पकड़ने रहो। हाँ आप भेले ना, आप भेले ना एगो बा पकड़ने छे ना। हाँ यो। हाँ पकड़ने रहो। अरे तोरी के हम मर गेलियो गे। की भेलियो? बाप रे। ए ई तो हमरा से गलती से भऽ गेलै, हम तो ओकरा ये बेचलियै। हो गया, ई तो हम ई तऽ तोरा ला घिचेबो मंगने नहि करे छलियै है। डॉक्टर बा हमरा दऽ देलको। बाप रे। के निडिल तो अंदरे छूट गेलै। दूध तोड़ी के हम कहली रहे अहाँ के जैसे ठीक से पकड़ेला। हाँ ठीक से पकड़लियै ना, एके गो सुइये लायल छलियै, ओहो गड़बड़ भऽ गेलै। अरे बाप। छूट गेलै निडिल, तऽ निकालही पड़तै। हे आराम से रहो, आराम से रहो। रुकू रुकू रुकू, झुकबै छी। हाँ जो पकड़ने रहो। अरे बाप रे बाप, एते चबूतरा टाइट है, निडिले अंदर छूट गेलै। रखू रखू ई निडिल के। ई भेले से भेले, पारी के कैसे पकड़ू ऐदा। फेरो पकड़ियो डॉक्टर साहब। हाँ पकड़ू बढ़िया से, अगर बड़का अथी सीवन दे पड़ता है। पकड़ने छे ना यो? हाँ यो। हाँ पकड़ने रहो, जगह है, पकड़ने रहो। हाँ एकदम। कैस के? हाँ हाँ। चश्मा लगा ले छी, नहीं तो अगले बेर जका। पकड़ने छी ना यो? हाँ। हाँ पकड़ने रहो, पकड़ने रहो। बाप रे बाप रे बाप रे, हम मर गेलियो गे गे। जा सीवन तो अंदरे में छूट गेलै, सीवनो निकाले पड़तै, फेर से निकाले। ठीक है ना, आइ भऽ गेलै पास डॉक्टरी। अयो अहाँ केना ऐठे छी? ए एकरा देखियौ ने, ई ऐठे है केला, एकरा देखियौ की भेल है। एकरा लागे है सुतबे पड़तै यो डॉक्टर साहब। हाँ, सुता दियौ ठीक से। कनियो कोनो खून पकड़ियो। बाप रे, दुनू मर्दाबा मौगी। सुता दियौ। अयो हमर पेमेंट आर के देतै? हे डॉक्टर साहब, पेमेंट के अभी ठीक होतौ ने पेमेंट देत। ऐसन करू, अहाँ नंबर दऽ दियौ। हाँ लिख लिया ना। बोलू। लिख लिया। बोलियौ ना। 97 0 सुता के। हाँ। 98 0 उठा के। हाँ। आ 2 बेर ओंघरा के आ 2 बेर लोंघरा के। ओहरा के? हाँ। आ यो डॉक्टर साहब, ऐसनो कोनो नंबर होय है? हाँ हमर ऐसने नंबर है। चलू ठीक है, चालू है ना नंबर? हाँ चालू, हमर बंदो में धल है। ठीक है, कनी फोन कर देब कुछ होते तऽ। ठीक है, फोन करब तऽ आ जेबै। ठीक है ठीक है। हमरा औजार पाती भाई समेटे दो, अब केकरा बच्चा होते से तो हमरो नहीं मालूम है। हाय ठीक से सुतियो ना। साला हम माल जाल के डॉक्टर छली, यहाँ तो दूसरे माल जाल निकल गेलै। चाहते रे भाई। आब अहाँके की भऽ गेल पेट में? तू जे भिमियाय छली ना। हम भेमियाइ छलियै? हाँ, भरि रात सुते नहीं देलियै। आय, उहा ला हम डॉक्टरबा के सीमन देला बोला के लायल छलियै। हमरा यौ? हाँ। तऽ की भेलै? उ डॉक्टरबा हमरे दऽ देलकै सीमन। गे माय, अहाँके सीमन दऽ देलक? हाँ, तोरा जगह पर। हे भगवान, आय यौ, तब अहाँके बच्चा भऽ जायत यौ। तो हम की जाने के लिए। गे मैया, सुनो ना। हाँ। आब जे भऽ गेलै से की करबै, हुआ दी। तो मुंह दिखावे लायक नहीं रहबो, हमरा किन्नी my होते हमरा वो नहीं मालूम। हाँ यो से तऽ ठीक के कहै छै, अहाँके ने आगू बस से होय वाला या ने पाछू से होय वाला या। यौ सुनू ना, अब हमरा नहीं भेलै बच्चा तऽ की हेतै? अहीं के हुआ दियौ, कन्हू से तऽ निकलबे नहि करतै। आ केनियो से केना निकलते? अहाँ नहीं कन्हू निकलम, घरे में रहम। हम आब तऽ मुंह दिखावे लायक नहीं रहबो। है कोई से डाई बैठ के की कहता ने हमरा से के कुछ, तकरा तऽ हम बीचो बीच चीर देबै। गांव में देखे छी कनियो कुछ होए तऽ आगे तक पहले लगे। फैला दियौ ने, कोई कुछो कहतै ने तऽ हम कहबै, देखी हमर से एते मानै छै जे तोरा आर के बियाह लए कहै छौ से हमर से अपने बियाह लागै छै हमरा साथे। नामी गामी यहाँ बनि जाम, चिंता नहीं करू, चुप भऽ जा। गे मोगिया उठ ना गे, पेट में दर्द हो गे। गे मोगिया उठ ना। की भेल? पेट में दर्द हो। की होल अहाँके? पेट में लथार मारे ओका। मे यो अहाँके तऽ पेटो बड़का गो भऽ गेल यो। लागै छै कि उठ उठ उठ, सरिया के उठू। बेसी दर्द होइया? हाँ, लथार मारे उ पेट में। लथार मारैया? हाँ यो, बच्चा तऽ लागै छै बुलै छै। आरो कुछ होइया? ना चल, खाली लथारे मारे छला पेट में। माय। भैया। हाँ, की भेल? ए हिनकर दर्द होइ छनि पेट में, कनि डॉक्टर के फोन करथिन तऽ। बाप रे, एकर पेट तऽ बड़का टा के हो गेलै। ने डॉक्टर के लाठा बोलबे पड़त। हाँ, फोन करथिन ना। ठीक है, फोन करै छी। एना कर के बैठू। हेलो। हाँ बोलू। हाँ डॉक्टर साहब, कनि आइयो ना। हाँ, की भेलै? ए जकरा जे मतलब सुइया देलियै छ ना, हाँ हाँ, ओकरा पेट बड़का टा के हो गेलै। पेट बड़का टा भऽ गेल? हाँ। अच्छा रुकू, आबै छी हम। कनि जल्दी एबै, बेचारा छटपटा है कनि जेना। हे भगवान, केना हेतै कि ने? हे भगवान, रक्षा करिए हमरा घर वाला के। एकर तऽ पेट बहुते फूलि गेल है। हाँ यो डॉक्टर साहब, मैया मन दो नारी, ये केना हमरा घर वाला के। अच्छा रुकू, डॉक्टर साहब आ गेलै, हो जेतै समस्या के समाधान कऽ ये देब। डॉक्टर साहब, चिकन के देखबै तऽ। गे माय, हे भगवान, गे केना हेतै बच्चा के केने से? एकर पेट में तऽ बच्चा उल्टा भऽ गेल है। उल्टा? हाँ। तऽ आब केना होतै यो डॉक्टर साहब? यो एकरा तऽ जे है से ने आगी से निकले वाला ने पीछे से निकले वाला है। सुनू ना डॉक्टर साहब, एकरा से हमरा बुझाय है ऑपरेशन करे पड़तै। तऽ जे करऽ पड़तै कर दियौ, लेकिन कनि जल्दी कऽ दियौ, बेचारा जल्दी करू। छटपटा है। जरूर। मे एके गो घर वाला हमरा यो यो कपड़ा जे है से कनि लगा दियौ। पानी देखल जाते। घेरू घेरू घेरू, ओना हमरा उल्टी हो जायत। हे भगवान, मे एके गो सिया यो, हमरा दू चार गो सेहो सिया नहीं यो। गे मोगिया, आई डॉक्टरों की दला तो हमरा पेट के काट डालो। यो डॉक्टर साहब, ठीक से करो यो। पकड़ने रहो पेशेंट के। पकड़ने छी। पकड़ने रहो। डॉक्टरों को जला दो, हमरा पेट के काट डालो। नहीं काटत, चुप हो जाओ, नहीं कुछ हुआ दम, चुप चुप। बाप रे, ठीक से डॉक्टर साहब देखबै? हाँ हाँ, पकड़ने रहो। ठीक से कुथू नीचा को। बधाई हो, बधाई हो, लिया। गे में अहाँ जे से बाप बन गेली, ई माँ बन गेल, ई चच्चा बन गेल। यो डॉक्टर साहब। हाँ। आ देखलिए छौड़ा छलै कि छौड़ी? ए छौड़ा है। ओ अयो डॉक्टर साहब। हाँ। मतलब हिनका जे बच्चा होलै तऽ मतलब जर उर गिरलै कि नहि? जर हाँ देख ले छियै। नहीं अभी नहीं गिरले हैं, गिर जेतै। अयो डॉक्टर साहब, हम्म। आ दूध हेतै कि नहि? हाँ, तऽ होतै केला नहि, हम तेहन एगो सुइया दऽ दै छै, दूध फूल लीटर पौआ सब होतै। सुनू ने, एगो एगो ताकतो के दऽ देबै, देखै छियै परसेंट केहन बेहोश भऽ गेलै। हाँ सब एहि सुइया में सब दवाई एके बेर भरि दै छियै हम। ठीक छै। दूध फूल जड़ तर सब आइयो, गिरतै। डॉक्टर साहब। अर्धा पर्दा सब गिर जेतै। डॉक्टर साहब। हाँ बोलू ना। आ थन कहाँ छै जे कोन में दूध भरतै यौ? ओ सब अभी निकलि जेतै। थनो बढ़ि जेतै? सब भऽ जेतै। ठीक छै, दऽ दियौ जल्दी से। या दै छियै। गे मे, हमर से केहन भऽ गेल गे? अयो डॉक्टर साहब। हाँ। बच्चा पूरा महीना के है कि नहि? अयो, ओ तऽ सतमसुए जनम गेल। उएह चलते बेचारा के ज्यादा दर्द होइ छलै। हाँ, दिक्कत तऽ देखलियै ने कते भेलै हन। कनि एकर गोबर गोदाम घुमाता। जड़ गिरे के सुइया दै छै। ई सब कुछ के एके बेर सुइया है। ठीक है। घुमू सरिया के। पकड़ने रहो, पकड़ने रहो। हाँ। हाँ, दियौ। पकड़ने छी। पकड़ने रहो। दियौ, दियौ, दियौ। हाँ, पकड़ने रहो। रुक जाओ, हाँ, दियौ आप। ए, हाँ, पकड़ने रहो। हो गेलै डॉक्टर साहब? हाँ, भऽ गेलै। जा जा, निडिल तऽ अंदरे छूट गेलै। बाप। सरिया के, सरिया के। चोरी के निकल गेला। दऽ देलकै। देखलियै, आइ काल्हि जे है से मर्दवो के बच्चा होइ है।